लीजिए, बिस्कुट लीजिए, एम्प्रो बिस्कुट लीजिए, दाल मोट लीजिए, ए कुरकुरा सब लीजिए, ए कुरकुरा बिस्कुट दाल मोट मूंग दाल लीजिए, पार्ले बिस्कुट। ए कितना कितना? बच्चे सब कथी वाला याद लीजिए। है? ओनाहि तऽ हमरा खट्टा मीठा खायके बड़ मन करता। देखै छी कथी सब लऽ कऽ आयल हौ। हाँ। कथी सब बेचै छह? दाल मोट कुरकुरा मूंग दाल चटपटी है। कोनो चटपटा सामान नहि, खट्टा मीठा वाला सब? हाँ हाँ, सब चीज है खट्टा मीठा। खट्टा मीठा वाला है ना? हाँ, हाँ। तो जे सबसे खट्टा सबसे बढ़िया हो तो से वाला दाँत कनी पकड़ दिया। हाँ हाँ, नीचा उतर। अच्छा ठीक छै। कोन है सबसे खट्टा? सबसे खट्टा है ई। हाँ ना? हाँ। नहीं तो हमरा खट्टा मीठा खाए के बड मन करत रहे है, तै दुआरे लैत रहे। ई कुरकुरा है खट्टा मीठा। एटीएम तऽ खट्टा नहीं लगैत रहे। एकरा देखै छी, ई नहीं खेने छी, एकरा देखै छी। अच्छा हम देख खाइ। लीजिए। जहिया से जे हमरा की कहियो, जहिया से हमरा पेट में धिया पुता भेल ई हन, देखिए, सब चीज होता है खट्टा मीठा, खाने के शौक तहिया होता से है। रंग बिरंग के सामान खाए के मन करे है, रंग बिरंग के सामान। खाइए ने, जे खाइए से फरमाइश दीजिएगा, से हम मंगा के बेचेंगे। हाँ? हाँ। जे कब से आनि देबह? हाँ। हमरा बेसी हाँ। जे करू करू सामान सब नहीं रहता, हाँ। से सब आनि आनि के दीहा, हम लेब सब दिन हमर अभिहा। सब दिन हम घूमते हैं, फरमाइशी बेचते हैं। जे फरमाइश करता है जनता, सबसे करता है। इहो बड़ नीक है हो, बड़ नीक है। है छै ने खट्टा खट्टो है, मीठा? करुओ है। और कथी सब है? और है देखिए, यो है खट्टा मीठा। इहो है? हाँ। ई हमरा ओते नीक नहीं लगे है ई। अबे पाइयो फंसेगा। एहिमे कथी सब है? के दाइ के ई तऽ बिस्कुट और है। बिस्कुट है, एम्प्रो बिस्कुट। पार्ले जी बिस्कुट। हाँ, पार्ले जी है। दे दे के दे। अच्छा ठीक है, हम ई ल खा लेलियै। हाँ। अभी मन कनी शांत भऽ गेलै। फेर कखनो मन होतै तऽ हम कीन ला अयबै। जा। किने ले फिर हाँ। आइएगा? हाँ, जा तू जा। पैसा दीजिए ना। पैसा? हाँ। अच्छा ठीक है, पैसा बोहनी कर दीजिए ना। हाँ हो, हमेशा पैसा लए कर हम रहै छी, कियाकि कखन तऽ कुछो कुछो खाए के मन करैत रहै। सही है, सही है, सही है। जा। हाँ। कनी उठा दीजिए हमको। देखियौ अगै। आँय? के तू पगला गेली हन आँय? की भेल यै? एक छै एक कतऽ हम दबाइ कहै छियै, दोसर तू बदाइ खोज बहुदाइ आँय। बदाई नहीं है। डॉक्टर मना फायदा केना करता है। कहलियै है ई बारिश सामान नहीं खेला, तू किया खाइ छी? क्या किया खाइ छी? तऽ की कहै छी, घरके खाना पीना के हमरा मोने नहि जाइए, कनिको कनिको मन नहि जाइए। हरदम मन करैत रहै कुछ खट्टा मीठा खाओ, कुछ करू झरू खाओ, ताहि दुआरे हम कहलियै कनी देखै छी खा कऽ केहन कहीं लगतै। को शरम विचार नहीं, ओहन जान है का दूजीबा जान आय? ओ, घर भाई। से बाहर निकल के सड़क पर चलावे है। खाए के इच्छा होता क्या मारवा रहता है? तऽ खायके मन होता कि मन हाय, मारि चुपिया हुआ। चुपिया। क्या चुपे? बहू के खिया खिया के मन बसा दिए है यहाँ, कहते हैं कि जे निक लगता है। हम बसा दिए? अहाँ चाहै छी कि नहि कि हमर धिया पुता नीक जकाँ हो? गे मौगी, एक ठाम एक कतम तोरा दवाई कर रहल छियै, दोसर ठाम तू पैदाई जे कर रहल हन आइ, जे खराबी करतौ कि नहि करतौ के? कथी, हमरा घर के खाना कनिको नीक नहि लगै। अगर इहो सब खा के हम नहि जियब तऽ केना हमर बच्चा रहत नीक जकाँ? आँय? रुपैया जे डॉक्टर लग लगेलियौ से सब मुफ्त मुफ्त में चलि गेल सर हमर आइ। कहलियै तऽ मुफ्त मे केना जेतै कहलियै। कमाइत कमाइत हमरा ढोरी ढीला भऽ गेल, तोरा इलाज कराबैत कराबैत आ तोरा जे हाँ, छोटा हाँ। छोटा से मन जे है बाज नहीं आबै ओकरा। ये छोड़ ना भाई, सामान नहीं ना खो। ये खाए के मन करता, कथी करू? नहि खाउ हम? नहि कहू तऽ रहै छै भुखले हम। घर में दालि भात तरकारी बनल सब- छै, जाके खो। ओ सब आ कनि ई चीज अटर नहीं। पटर नहीं खोई, पुड़िया तुड़िया पाउच वाला। ओ सब कनिको नीक नहि लगै हमरा, खाए तो नहि नीक बाप लगै रे है। बाप, समझाबै से एहि मौगी के हम ही पागल भऽ अहाँ जाए, किया नहि हम ही गेलियै? पागल भऽ जाए। अहाँ किया नहि गेलियै? जेकरा पेट में धिया पुता रहे है से बुझ। ओ, जा जाओ के दे ओ, लीजिए। अच्छा ठीक है, हम करेंगे। हम किनबो आबि आइ। रे। ये जे दिन ओकरा बाप रे बाप के बात नहीं बुझै छी गे। कथी हम बात नहि बुझै छियै? अहाँ नहि बुझै छियै। जकरा पेट में धिया पुता, तकरा से पुछियौ अहाँ, तकरा से पुछियौ कि की हाल होइ है के रंग बिरंग के खाए के मन करैत रहै है। अहाँ तऽ कुछो आनि के नहि दै छी, कुछो आनि के नहि दै छियै। शरम विचार नहीं होई हो हैं? एहन जान छी आ घर से बाहर तू निकल जाइ छी का आई, लोग सब रोड रोड पर चलै से देखतो की कहतो गे? दूर जाओ ये अहाँ। फनमा के बहु देखियो तो केना है, केना है का? ए, जाओ अहाँ, भग ये उदाम जका। ओ लीजिए कुरकुरा लीजिए, प्रो बिस्कुट लीजिए, मूंग दाल लीजिए, ए लीजिए कुरकुरा मूंग ओ दाल। कथी सब बेचै छा? कुरकुरा सब है, मूंग दाल है, बिस्कुट है, प्रो बिस्कुट सब। गे दाई, गे दाई, बड़ सुंदर कुरकुरा सब बेचै छा खो। स्टैंडर्ड है। हाँ, से तऽ लागै है स्टैंडर्ड है। तू हो लेकिन कम स्टैंडर्ड नहीं ए छा। चलिए ना हमरा साथे। दूर जा। चलिए ना। हमरा अपने मर्दाबा जोड़ी मिल ये। जाएगा बेचने के लिए। हाँ हाँ, तोरा बिक्री साथे ज्यादा जबा, होगा, चलिए ना। तोरा साथे हम जबा तो हमरा अपने से मारा चर चोरी के। नहीं नहीं मारेगा हम, ए, वैसे मारते वैसे हो। बेसी हम मानेंगे। हो, एगो पार्ले जी बिस्कुट खिएबा। आप जे खाइएगा से हम खिला सकते तो हैं। फाड़ लिया, खा लिया। तो जाइएगा ना तो साथे? पाई नहीं देबा। पाई के बाद साथे चलिए, बस हो गया हम। ए, धुर जा, तोरा साथे हम नहीं जब। चलिए ना। डर हो या, तू एक नंबर के खेल रहा मर्दाबा छा। खेलना नहीं है क्या? चलिए, नहीं। चलिए ना। मिल हमरा गया। घर वाला के- पकड़िए ना, चलिए ना। ए, हम नहीं जवाब। चलिए ना। हम फाड़ के खा जाइ छियै की? नहीं तो अब तो पैसा लेंगे, नहीं जाइएगा तो। ए। ए की? तो एहिके मतलब नहीं जबा तऽ तू पैसा लेबहक नहीं हो? घर वाला कह दीजिएगा तो हम छोड़ देंगे फ्री में। तोरा कथी ला कहिया हो? आय, तोरा कथी ला कहिया? फ्री में हम हमरा नहीं दे। अपने घर वाला या हम अपना घर वाला के घर वाला कह ये हम कि तोरा होंगे कहिया। तो वो होगा खराब, हम जोड़ी अच्छा होता है। ए। ए। ये जोड़ी कितना अच्छा रहे। हाँ। लेकिन हमार घर वाला अहाँ के पता है केहन है? के? हाँ। 5 हाथ के है ये। ए, 5 हाथ है चाहे, उससे क्या बात है? तोरा सन के मर्दावा पर हम आपको टिकबो पता है, करबा। खुद पिसता होगा। के? घर वाला पिसता होगा। किया पिटते हो? 5 हाथ है ना? ए, हमरा बड मानदान करे है कन, रोज के रोज अंडा चौक पर से आनि दे कन खाइ ला, ताकि हमरा गरमाइश देने रहे। आप तो अंडे देता है, अब हम देंगे भाई के मछली मुर्गा के रंग सब देंगे, चलिए ना। एगो इहो दबा, इहो ल लियो। पैसा लगेगा। ए। नहीं तो घर वाला कहिए तो हम छोड़ देंगे। जाहो बंगा के पोता ने तोरा घर वाला कहै ला जइयो। तो रखिए, नहीं ले लीजिएगा तो। एक एक गोटा, एक एक। नहीं नहीं, चलिए चलिएगा साथे। नहीं नहीं, जाइ छियै। नहीं दीजिएगा नहीं, पैसा? नहीं। तो रख के हम पटक देंगे आपको, बाद में कहेगा इज्जत लूट लिया, से नहीं हम बुझेंगे। फेर देखा के फेर की? मुंह सम्हार के बाजल रुकिए, कर। दिखा देते हैं। मुंह सम्हार के बाजल कर। रुकिए। बेसी नहीं आपको बाजा। दिखा देते हैं आप। की बुझै छ हमरा दूरा पर देखै छ तू जाइ छ बेचै ले। तो क्या हुआ, हमर कामे है। हाँ तो की तो हमरा दूरा पर भगता एगो ई बिस्कुटो नहीं दऽ सकै तो छ। हमको पूंजी लगता है। अरे पूंजी लागे तो की भऽ गेलै, एगो फ्री में नहीं तू खिया सकै फ्री में छ। हम नहीं खिलाते हैं। किया हो? फ्री में कह दीजिए ना घर वाला तो हम फ्री में खिला देंगे। ए, तोरा सन हाँ? मर्दाबा के झड़काइए देबै हम, झड़काइए देबै। क्या बुझ रहे जी हैं आप? वाला लकबा वाला। हमको ठोठिया रहे क्या? क्या बुझ रहे हैं? है, जाना अपन बेचा गाना। क्या है, आप चलिए। फेर देखा। नहीं। मुंह सम्हार के बाजल करा, दे हमर नहीं छुआ, नहीं तो अखन दे आप हमर ससुर। सुंदर लगते हैं, क्या कहते हैं? गे दैया, गे दैया, ई मनसा तो हमरा गालो छुई लेलक। आय, चलिए ना। देखक तो। चलिए ना भाई। है, छोड़ा ना, हमर सास ससुर देखत घर में है कन। ये अभी तक सूता होगा, चलिए ना। ए, आप 1 घंटा घूम जाइएगा तो हमको छक्का उड़ जाएगा। नहीं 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 नहीं, हमरा वहाँ नहीं घूमै के या। गांव समाज के लोग सब देखत त कहते कि फलामा के बहू के देखी गे। ए, कोई नहीं कुरकुरा चले। वाला के साथे घूमे है गे। कनिए कनिए दूर ने घर पकड़ाता है, कनिए दूर मुंह झाप लीजिएगा, आगे तो मैं फ्री हो हाँ हाँ, ओ नहीं तो हमरा हाइट से चिन्हे जाए है सब गोरा। ए, नहीं, चिन्हे नहीं, जाए जाए। ई थोड़े है मोहर मारा है से आपे है। तो मोहर मारल नहीं है, हो घर वाला के मोहर मारल है मोहर। ओ नहीं तो हम नहीं किला पर राज ए। करै छै घर वाला के। चलिए ना। नहीं जा। सोना है, यार दे दीजिए ना। ये मारबा की अखन ते हम। दे दीजिए ना यार। हाँ हाँ, स्या के, ए, निशानी या आ स्या के निशानी हम तोरा कोना दऽ दिअ? जा है, अपन नहीं बेचा गन। पैसा नहीं दीजिएगा? नहीं देबा, कहियो अइहा लऽ लिह। ठीक है। जा। ए, लेकिन बड़ सुंदर तू छा हो। क्या जा। कहते हैं, चलिए तो लगता है अथी। चलिए, वैसे बेसी मानेंगे आपको। हम नहीं जाए वाला छिया, जा। जे खाइएगा से हम खिलाएंगे। हमरा नहीं खाए के है, एगो हमरा पार्ले जी बिस्कुट। खाए के है तब ना, लोभे ले लिए हैं। फिर आइएगा हमरे ना देखिएगा। ए की कहते हैं? जा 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 जा, तोरा संसार मर्दाबा हमरा 75 गो पाछे घूमे। अच्छे अच्छे। ए लीजिए कुरकुरा लीजिए, दाल मोट लीजिए, आइए आइए जल्दी जल्दी लीजिए। आइए, आ रहे हैं, आ रहे हैं। कहलिए हाँ। तोरा हमर पैसा बाकी रह गेल रहा। हाँ, बाकी हमरा करा और दिया। कुछ ले के है। लीजिए ना तो। अब हो कथी होते अब खट्टा? दोसर चीज खा के देखिए, चटपटी। कथी लू, कथी लू? किया कि हमरा खाली खाए के मन करे जे हारे से मूंग हारे। दाल लीजिए। बाजार त एहन पेट लक हम जा नहीं सकै छी। ये तो नहीं जा ताहि सकते। दुआरे हम सोचै छी तें गाँव आपे घर के के लेके हम मिलै फैदा है। में घूम रहे हैं, हाँ। सेवा करने के लिए। बढ़िया करता चिल्लाबै छा त हमरा गांव बाजार मतलब जाए के ओते जरूरी नहीं है के। अब तोरा कमे सब बच कुछ गया कीन के खा है, लै बिक छी। गया है थोड़ा, अब कमे बचा है। हाँ त हाँ, हमरा मोमो सब खाए के मन करे है, बर्गर सब, पिज्जा सब। अच्छा, हम यो आन के रखेंगे, दे देंगे। हमर मर्दवा नहीं आन के दैया, नहीं आन के देवल, तोरा डॉक्टर मना के ने हो, डॉक्टर वो मना के ने हो। डॉक्टर क्या अब मना बुझियौ में तो त। करता रहता है। कनि ई खा के देखै छी ई केहन लगै देखिए ने। छै। तब जे गाँव घरमे बिकाय लए अबै है से खा के अपन मन भरि लै छै। आब की करू हम तऽ my गे my. ये तो और अच्छा लगता है। ई कनि बेसी खट्टा है। हाँ। हाँ, बड़ खट्टा है। सब दिन कावल करिए कि सब दिन कावल करिए। हाँ, सब दिन करिए। मैडम, हमको रखिएगा। अहाँ के आपको घर वाला से बेसी मानेंगे। हमरा? हाँ। हमरा पेट में धिया पुता देखाय नहीं तो है। क्या होगा? हैं? क्या होगा? देखियौ मौगी के, देखियौ। हाँ, तो क्या हो गया? मर्दावाला। हैं? अगे गे, तुम पगला देबही कि पगला देबही? आँय, तोरा छोटा पर से मन के न हट रहे का? नहीं हट सके है। बाप रे बाप, मन करे मार के चमटा मुंह। ए, अनजान में नहीं मारिए, अनजान में मारते हो हैं। जेतै हमरा मारबै तऽ। यौ मारिएगा तो सरकार, खराबी करेगा। डॉक्टर से इलाज करबेलिए हन, कहलकै बाहरी सामान नहीं खाए। डॉक्टर ओनाते मना ए, करता की है। करे, घर में दाल भात तरकारी छोड़ दे है आ बाहरी सामान खरीद खरीद ये खा चीज रहल है। चटपटी खाए वाला अच्छा लगता चुप रहो, चुप रहो। है। हाँ, एक पर नहीं दबा सकते हैं। बता कहीं के। फंसा देंगे, लुटी केस कर देंगे आपको। लुट्टी केस कह देंगे। क्या पूछते हैं? एहन नहि करियौ, एहन नहि करियौ, हमर सियान मान भेल। वही मर्दाबा है या उल्टले हमरा पर उल्टले। बजे लगे यार। हमरा घर में के दाल भात नहीं निक लगा, अहाँके कते बेर कहै छी, समझ में नहीं आबै है। अगर ये खिया खियाबी के हा तऽ बर्गर आनि दिअ ने ये आ देखियौ। पिज्जा आनि दिअ, मोमो आनि दिअ, ई सब खाइके हमरा बड्ड मन करैया, आनि दिअ ने। गे, पिज्जा पिज्जा खाइत खाइत तो आज जीजा हो जेतौ अथी वाला, बुझला कि नहीं बुझला? हाँ? बताए खताए कहीं के दालि भात तरकारी खेबही तऽ पौष्टिक आहार बने है, ऐसे बच्चा पलेतौ। कपार अंडा खाओ। खो, मछली खो, आँय, तब जाके होइ है देह बनै है। ओनाहिते प्रोटीन पीबही तब छाड़ा गोर भूरा होतै, बलंट होतै। मैडम, आ की चटपटी ला सामान। मैडम, चलिए हमरे साथे, हम देंगे, जे खाइएगा। खाली आप। पिज्जा हाँ, पर देंगे। बन चलिए जाए, मैडम। पिज्जा पर। देखियो, वो ऑफर हमरा सामने है। चलिए मैडम, तो हम हम सब देंगे। कुछ यो। देंगे। ई नहीं देगा घर वाला, हम देंगे मैडम, चलिए। यो मुंह देखलिए ने कहियो एना में? हाँ, आय। कथी मुंह नहीं देखे हैं? रोड पर घूमते तो भाई के मुंहे देखता है। बता हाँ, बुझियो। खता कहीं आप के। तो एगो पीछे लगा रहता है, हम तो भाई के तऽ बहुत हमरे देखते बहू हैं। के पीछे लागल है भाई तऽ। ये अहाँ के पीछे बहुत लागल रही है। हाँ। तब केना कहै छै हमरा चले ला, भागले कि नहि भागले हमरा तो आप कृष्णा एक बड़ मिनट नीक यऽ। मैडम, आप बेसी कनी देखे में सुंदर है क्या, हमको पसंद ओ ओनाहिते मन छुछिए तो दोसरा के मौगी के देख कऽ। है। चले चले, खाइएगा जे खाइएगा से भागले देंगे। भागले, जाओ, एगो बिस्कुट दो आ एगो ई दो। गई गई। हाँ, चलिए चलिए। जाओ, आब जाओ। देखियौ देखियौ। जाओ। हाँ, रखिए। कैला पैसा रखिए। है कम ये आदमी सामान लेंगे दऽ दी जाते। ना तू ई वाला। कैला नहीं देबै, जो। हम मार कर लेंगे, से बुझ ए, लीजिए। देखियो, 20 रुपया देने छलियै हमसब, देखियो 20 रुपया तो लिअ। 20 रुपया के खाए है से दू गो लिए से। 5 के भेल आ 5 के उछल आ हैया 10 के भेल। जाओ, अब जाओ। नहीं दीजिएगा मैडम। ए, नहीं। आए दिन के बाद ए गली में तू नहीं आई है, बुझला कि नहीं बुझला? हमको जा। कोई नहीं रोक जा। सकता है रोड पर, आप रोक सकते हैं? सड़क पर जाके बेचो। यो सड़क के हैं, टैक्स दे रहा है, घोसिया टैक्स के वो देते हमरा हैं। घर के सामने आबै छ तू। तो घर के सामने नहीं बेचेंगे, घर के सामने बिकेगा बोलिए तो। नहीं, एकर बात नहीं सुनब, आएब अहाँ, आएब। तोरा हम आए लेब। दिन से घर में बंद कऽ के घर झिझिर लगा देबै। भागले कि नहि भागले? घरिया केबाड़ी बंद कऽ देबै। हे, आबल करब किया? ठीक है, ठीक है। बाकी पैसा रहल से हम दऽ देब बाद में किया? ठीक है तऽ। दऽ देब पैसा हम, आबल करब अहाँ। ए लीजिए कुरकुरा लीजिए, एटीएम कुरकुरा लीजिए, दाल मठ लीजिए। माय गे, चलि गेलै मर्दबा, चलि गेलै। जे उ जेत नहीं तोरे घर में रहतौ क्या हो जीजा? हाँ। नहि। आँय? अहाँके बहिनोइया। मारबौ तेहन छला मुँहे फुला देबौ का। तऽ हमरा के कहै छी फुटा तऽ बजै यहाँ का। हैं, जा ये हमरा चटपटा खाय के मन करै, जाय दो ना, कनी और लऽ कऽ अबै छी दू तीन गो। भरि दिन खो ना, भरि दिन खो ना, सब चटपटिए खाइ में खरीद खरीद का चटपटिए। अठारह टेर बकला होतौ तब तो देखेबो हम। कथी कथी देखेबै? बड़ तकबैत रहै, हट जा। और देखबै यहाँ एहन मौगी भऽ गेलै से नहीं जानि। आँय, बुझियौ तऽ, बुझियौ सरकार बाबू, किया हमर मौगी है के देखियौ तऽ यहाँ सब हम्म? यौ ओहन जान है, दुजीवा जान है। डॉक्टर कहलकै जे बाहरी सामान खा मत खाने दीजिएगा, घर में पौष्टिक आहार सब अंडा मछली खाना पीना खाए के लिए दीजिएगा, हरा हरा सब्जी सब। आ से देखियौ घर के सामान छोड़ दे है, बाहरी सामान खरीद के खा ले है। एनामे खराबी करते कि नहि करियै? करते कि नहि करते, कहियौ तऽ।